हम कुसुम झा एकटा कॉमेडी कहि रहल छी जे हमसभ पीसीके कहियै कि जे गै पीसी की कहै छी जे अरिपन देख ले आ चल। तहिना आब हमरा सभके देखै छियै जे एतनी टा एतनी टा प्लेट लऽ कऽ आब महुअक होइ छै, आब सचार नहि रहै छै बौआके। तऽ हमसभ आब जे कहबै जे एना एना सचार देखही, तऽ हमरो सभके टाइममे ओहिना हँसतै, कहतै कथी सचार कहै छी, कथी सचार कहै छी। तऽ हम कहलियै कि जे अहिना पीसीके कहियै हमसभ कि कथी। तऽ पहिले जमानामे कहाँ अरिपन बड़का बड़का टा महुअक कालमे रहै छलै, ओ लोक देखऽ जाइ छलै। आ तकरा बाद आब सचार होइ छलै, आब सचारो उठल जाइ छै। तऽ इएह कहलहुँ हेँ, देखलियै कए टा मोबाइलपर कतेक गोटाके सेहो देखै छियै, एगो दूगो बाटीमे धऽ देलहुँ, भऽ गेलै, भऽ गेलै। कतेक गाममे तऽ खाइ छलखिन आ कतेक गाममे खाइतो नहि छथिन, लेकिन देखायल जाइ छलै, लोक देखै छलै जे बड़के एतेक सचार छै। आब धीरे धीरे तऽ सचार सब हटल जाइ छै। केहन लागल, की लागल से वीडियो कहब।